सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी। आ अखन उपस्थित भेलहुँ सातम दिनके कथा। सातम दिनके कथा एकटा कथा अछि गणेश जी आओर कार्तिकमे एकटा विवाद होइ छै जे हम बड़का छी तऽ हमर पूजा होबाक चाही पहिले। कार्तिक कहै छथिन, गणेश जी कहै छथिन जे माता आओर पिता हमरा पूज्य मनेने छै तऽ हम सबसँ पहिल जेठ छी। तऽ एकटा छोट सनके जे बच्चामे मने लड़कपन कहियौ से होइ छै, ओहीके कथा अछि। ओहिके बाद बाल बसन्तके कथा अछि। दूटा कथा हम एके दिनमे कहब, तऽ अहाँसभ सुनू। जँ नीक लागै हमर कथा अहाँसभके तऽ आशीर्वाद अपन देब आओर लाइक शेयर कमेंट करब नहि बिसरब। तऽ चलू सुनबै छी अहाँसभके कथा। गोर लागै छी। एक दिन कैलाश पर्वत पर गणेश जी आओर कार्तिक दुनू भाइ बैसल रहथिन। दुनूमे वार्तालाप होइत रहै कि जे जब जेठ हम छी, कार्तिक कहलखिन जे जब जेठ हम छी अहीँके पूजा पहिले किएक होइ छै, हमर होबाक चाही। गणेश जी कहलखिन ई तऽ माते पिताके हमर एकटा अथी देने छथि जे हमरे पूजा पहिले हेतै, तऽ ई किएक भेल छै, चलू माते पितासँ पूछल जाय। गेलखिन भोलेनाथ लग आओर माता पार्वती दुनू बैसल रहथिन। दुनू अपन अपन प्रस्ताव रखलखिन। कार्तिकके कथन रहनि जे हम जेठ छी तऽ हमर किएक नहि, पहिले हुनकर किए। कहलखिन ठीक छै, हुनकर किया होइ छै, अहाँके किएक नहि होइ छै, तऽ दुनूके परीक्षा लै छी, जे सफल हैब हुनके आब हेतै। कार्तिक कहलखिन ठीक छै। प्रात भेने जतेक देवी देवता रहथिन, ब्रह्मा विष्णु महेश नारद इन्द्र, सतेक सब देवता सबके कैलाश पर्वत पर आमंत्रित केलखिन जे सबके समक्ष ई बात हेतै। किएक तऽ सब देवताके समक्ष भोलेनाथ कहने रहथिन, मने माता पार्वतीके गौरीके पुत्र छथिन, गौरीके पुत्र छथिन, तऽ गौरीके आदेश रहनि जे हमर बेटाके प्रथम पूज्य मानू। जखन हुनकर गर्दन कटा गेलनि तऽ अहाँ सबके अगिला भागके कथामे कहने छी, तऽ तही कालमे कहलखिन जे हिनकर पूजा पहिले हेतै। लेकिन आब पुत्र तऽ दूटा छै, दुनूमे विवाद छै, तऽ एकरा तऽ फैसला माये बाप करथिन। एहि तरहे ओ की केलखिन, सब देवी देवताके बजा लेलखिन आओर हुनकर दुनूके परीक्षा लेबऽ चाहलखिन। दुनूके कहलखिन जे अहाँ दुनूके आइ परीक्षा अछि, जे ई परीक्षामे पास कऽ जायब जे तिनके प्रथम मानल जेतै। दुनू भाइ स्वीकार कऽ लै छथिन। कहलखिन की करू परीक्षामे। कहलखिन कि जे एहिठामसँ अहाँ दुनू गोटा नगर परिक्रमा पूरा परिक्रमा कऽ कऽ जे सबसँ पहिले 3 बेर परिक्रमा कऽ कऽ पूरा परिक्रमा हमरा आगाँमे ठाढ़ भऽ जेता, हुनके प्रथम पूज्य मानल जेतै। कार्तिक कहै छथिन बहुत खुशीसँ हमरा मंजूर अछि। गणेश जी सेहो कहै छथिन हँ पिताके बात तऽ मानहे पड़तै, हमरो मंजूर अछि। एहि तरहे दुनू ओतऽसँ विदा होइ छथिन, मतलब कहऽके लेल जे आब हमर परीक्षा शुरू हैत। कार्तिक की करै छथिन, अपन मजूर पर सबके प्रणाम करै छथिन। अपन मजूरके वाहन हुनकर छनि, मोर पर बैस कऽ भ्रमणमे परिक्रमामे मतलब कहऽके निकलि जाइ छथिन। आओर गणेश जीके सवारी कथी छनि, मूस छनि। ओ मूसके सवारी सोचऽ लगलखिन जे मूस पर बैसब, शरीरसँ भारी, हाइटसँ छोट, हम 3 बेर केना कऽ परिक्रमा करऽ सकब, हमर तऽ मूस टुनुर टुनुर चलत, हमरा बसके बात नहि अछि। तब ओ की केलखिन, आब सोचमे पड़ि गेलखिन। सोचैत सोचैत ओ की केलखिन, मनमे सोचलथि, बुद्धिके तऽ हुनका भण्डार छलनि गणेश जीके, मूस पर सँ उतरि गेलथि। आब सब देवता सब देखऽ लगलखिन जे ई किएक नहि जा रहल छथिन, जब कार्तिक तऽ कतेक दूर चलि गेल हेता आ ई एखन तक नहि गेलथि हँ, कारण की छै। ओ की केलथि, सोचलथि मोनमे जे हम जे नगर परिक्रमा घूमऽ जाउ, पूरा विश्व घूमऽ जाउ, लेकिन कहै छै पूरा नगर पूरा विश्व एकटा माय बापके चरणमे भेटै छै, तऽ हम अपन माते पिताके परिक्रमा कऽ लै छी। माता पितासँ बढ़िकऽ हमरा लेल तऽ कोनो परिक्रमा नहि छै, कोनो पूजा पाठ नहि छै। ओ अपन बुद्धिके सँ भोला बाबा पार्वतीके पैर पकड़िकऽ गोर लागि लेलखिन आ गोर लगलाके बादमे हुनका अपन 3 बेर परिक्रमा हाथ जोड़िकऽ 3 बेर परिक्रमा करऽ लगलखिन। 3 बेर पूरा खतम भऽ कऽ गणेश जी आगाँमे ठाढ़ भऽ जाइ छथिन। तखने कार्तिक सेहो आबिकऽ ओतऽ ठाढ़ भऽ जाइ छथिन। आब सब देवी देवता ताकऽ लगै छथिन जे आब की हेतै। भोला बाबा कहै छथिन जे पहिल परिक्रमा गणेश जी पूरा केलथि हँ। कार्तिक कहै छथिन हम तऽ कार्तिक गणेश कतहु हमरा रस्तामे भेटेबो नहि कयल, ई तऽ परिक्रमो करैत हम नहि देखी, एना पहिले चलि एलै। तब कहलखिन अहाँ गेलहुँ नगर पूरा विश्वमे परिक्रमा करऽके लेल, लेकिन ई पूरा विश्व हमरे मानि लेलथि, पूरा विश्व ही हमरे मानि लेलथि आओर माता पिताके 3 बेर परिक्रमा केलथि। माता पितासँ बढ़िकऽ तऽ किछु नहि होइ छै, तैँ प्रथम पूज्य गणेशे मानल जेतै। सब देवताके सहमति भेलै तऽ गणेश जीके प्रथम पूज्य मानल गेलै, कार्तिको मानलखिन। तऽ इएह छलनि छोट सनके विवाह। आब हम एकटा बाल बसन्तके कथा कहि दै छी। एही कथामे कहै छी, कथा तऽ लम्बा भऽ जाइए, लेकिन एहिबेर शक भरि कोशिश करै छी जे एके कथामे कहै छी, अहाँ सबके अगिला साल पाबनिमे सही रहत। या आइ हम कथा अपलोड करै छी तऽ काल्हि पाबनितिन सबके काम आबि जाइ छै। तऽ चलू बाल बसन्तके। एकटा बूढ़ी छलखिन हँ अहाँके, तऽ हुनका 7 टा बेटा छलखिन। बाल बसन्तके कथा कहि रहल छी, दोसर कथा। एकटा बूढ़ी छलखिन, हुनका 7 टा बेटा छलनि। 7 टा बेटा पुतहुमे सबसँ जे छोट बेटा रहथिन, हुनकर कनिया ओहि घरमे सबसँ गरीब घरसँ आयल रहथिन, सबसँ गरीब घरसँ आयल रहथिन। एम्हर सब जे रहथिन 6 से खूब धनी मनी घरके लोक रहथिन। साउस सबके मान दान करै आ सबसँ छोटकीके कोनो मान दान, घरके नौकर चाकर जकाँ खान पीन बनाबै सुनाबै, जते नौकरके काम होइ छै से करथिन। लेकिन एहीके बीचमे हुनका नैहरोसँ कोइ नहि आन जान, कोइ नहि, बहुत गरीब रहै, नैहरो नहि कोइ रहै। लेकिन ओही बीचमे हुनका से पेटमे बच्चा भेलनि छोटकी पुतहुके। एक दिन घरवला लग रातिमे सुतऽ गेलखिन तऽ की कहलखिन, एकटा बात कहू? तऽ कहलखिन कहू। हमरा ने बड्ड मोन करैए जे एक दिन हम ने से खीर पूरी खैती। घरवला कहलखिन खीरो पूरी ला एते सेहनता लगै, काल्हिए खा लेब। कहलखिन हम कहबै तऽ अहाँके माय बनेती घरमे, आ बनेबो करती तऽ हमरा तऽ नहि खाए देती। तऽ कहलखिन रुकू हम कोनो काम करै छी। रात भेने उठलै तऽ भिनसरे आ मायके जाय लगलखिन खेत पर। तऽ कहलखिन कि से गोर लागि कऽ जे माँ हम तऽ जाइ छी खेत पर, अहाँ ने चाहे खीर पूरी बना कऽ हमरा खायके मोन करै छै, खीर पूरी बना कऽ हमरा कनिया हाथे पठा देब। बेटाके बात तऽ मानबे करथिन माय। कहलखिन ठीक छै। मायके दिमाग चलेलखिन, खीर पूरी तऽ मांगलक, खाय ला कहलक, लेकिन हमरा जेना शंका होइए जे ई अपने नहि खायत, कहीं कनियाके हाथे कहलक, कहीं कनिये ला तऽ नहि अनैए कहैए। ई सोचि कऽ ओ की केलखिन तऽ खीर पूरी तऽ बनेलथि, बान्हि छानि कऽ देलथि पुतहुके। आ जी पर की केलखिन तऽ कागके चित्र पारि देलखिन जे कहीं हमरा ठकि कऽ कहीं कनियाके नहि खुआ दे, काग खायत तऽ कागके चित्र तऽ मेट जेतै। कहलखिन जाउ खेत पर लऽ जइयौ हमर बेटाके लेल खाना। ई अपन विदा भेलै खेत पर खाना लऽ कऽ। बेटाके खाना पहुँचेलखिन आ बूढ़ीके तऽ चाल चलि देलखिन। लेकिन जखन घरवला लग खाना देलखिन, परसि कऽ निकालि कऽ देलखिन, कनिया जे लिअ खाउ। घरवला कहै छथिन हम खाउ, अहीँके लेल तऽ हम मँगबेलहुँ, खा लिअ अहाँ। तऽ कहै छथिन नहि हम नहि खा सकै छी। जा कहलहुँ खीर खायब पूरी खायब, आ जब आगाँमे अछि तऽ कहै छी खेबे नहि करब, केना खाउ? अहाँके माय हमरा जी पर देखियौ हैया की पारि देलखिन। जी निकालि कऽ देखेलखिन तऽ जी पर कागके चित्र पारल। आब ओहो बेचारा की करत। कहलखिन एना करू ने, एकरा ने एकटा झा पत्तामे कोनो झाँपि कऽ आ गाछ तरमे धऽ दियौ, आ घरके काम धन्धा कऽ कऽ नहा कऽ आ खा कऽ तब अहाँ अङ्गना जायब। घरवाली मोन खुश भऽ गेलै, ठीकेमे सएह कऽ लै छी। बस ओ की केलखिन ओकरा से अपन पलासके पत्ता रहै, पलासके पत्तामे खीर आ पूरी दुनू चीज धऽ देलखिन। एहिठाम पीपरके धोधरि, ओहि धोधरिमे घुसा देलखिन। अङ्गना एलखिन, अङ्गना आबि कऽ सब खाना अथी देखा देलखिन। साउस कहलखिन जी देखू, जी देखा देलखिन, जी पर पारले रहनि। साउसके विश्वास भऽ गेलै हमर बेटे खेलक। घरके काम धन्धा कऽ कऽ पोखरि गेलथि नहाय लेल, नहा सुना कऽ आ जखन जे ओ सोचलै जे आब जाइ छी खा लेबऽ लेल खीर पूरी, तऽ देखै छथिन ओ पलासके पत्ता उधियाइ छै, खीर पूरी नहि छै ओतऽ। बड्ड निराश होइ छथिन। पेटमे बच्चा रहै छनि तऽ हुनका होइत रहै तऽ आब तैयो लेकिन मुँहसँ श्रापै नहि छथिन। आ की कहै छथिन, आशा भयो निराशा झाँझर भयो पलास, आ जे मोर खेलनि खिरिया पुरिया तिनको पुरियन आस। ओ कहलखिन आशा भयो निराशा झाँझर भयो पलास, आ जे मोर खेलनि खिरिया पुरिया तेकरो पुरियन आस। एकर अर्थ ई भेलै हमर आस्था नहि पूरल, लेकिन जे हमर खीर पूरी खेलकै ने भगवान ओकरे आस पुरा देबै। ओ खीर पूरी के खेने रहै, ओहिमे नागिन रहथिन, ओ खेने रहथिन, गर्भसँ ओहो रहथिन, ओ खा लेलखिन। ओ सोचलखिन कि देखियौ से हम एकर चीज खा, ओकरो पेटमे बच्चा छै, हमरा पूरीके गन्ध लागल, हम तऽ खा लेलियै, लेकिन एकरो आशा नहि पुरलै, लेकिन तैयो हमरा श्राप लऽ कऽ नहि। आ फेर दुखी मनसँ ओ अपन घरमे चलि अबै छथिन। भऽ गेलै, आशा पुरि नहि पुरलनि हुनकर। किछु दिन बाद ओ नागिनके दूटा बेटा पैदा जन्म लै छथिन। तऽ दूटा पोहा जकाँ रहै, नाग छथिन तऽ नागिन नागेके बच्चा रहतै। तऽ ओ बच्चा छै खेलर खेलाउर करऽके लेल अपन चलैत रहै छै। एक दिन बच्चा सब गुल्ली डण्टा खेलैत रहै छथिन आ ई नाग एम्हर आम्हर जाइत देख लै छथिन। ओकर सबके नजर जे पड़ै छै से सब ढेला लऽ लऽ कऽ ओहि साँप मारऽ लगै छै, ढेला लऽ लऽ कऽ मारऽ लगै छै। ई जाइत रहै छथिन गोबर करसी करऽके लेल, छिट्टा रहै छनि, की करै छनि छिट्टा ओहि नाग अथीपर धऽ दै छनि। ताबत बच्चा सब छै, गे काकी गे तऽ दूटा नाग छलै देखलियै? नहि, हम नहि देखलियै। चलि जाइ छै बच्चा, छिट्टा हटा दै छै, सहरि कऽ चलि जाइ छथिन। एहि तरहे दुनूके प्राण बचि जाइ छै। फेर एक दिन ओ बर्तन भाड़ा माजैत रहै छथिन आ माजैत कालमे से फेर ओ दुनू पोहाके देखै छथिन। बच्चा सब फेर ओकरा मारऽ ला दौड़ैत रहै छै। गोझनौटा लऽ कऽ एना कऽ झाँपि दै छथिन, ठाढ़ भऽ कऽ एना कऽ गोझनौटा आगाँमे कऽ दै छथिन, ओहि तरमे दुनू साँप घुसिया जाइ छै। कहै छै गे काकी देखी तऽ फेरो देखलियै तू कोनो दूटा बच्चा साँपके? कहै छै नहि, हम नहि देखलियै। बच्चा चलि जाइ छै, गोझनौटा हटा दै छथिन, ओ सहरि कऽ जाय लगै छथिन। तऽ ओ हुनका कहै छथिन जे अहाँ ने हमरा एक बेर नहि दू बेर नहि तीन तीन बेर अहाँ हमर आस पुरेलहुँ, हमरा जान बचेलहुँ। कहलखिन हम कहिया बचेलहुँ? कहलखिन जहिया अहाँ जे खीर पूरी धेने रही तऽ हम मायके गर्भमे नहि रही आ हमर माय उहे खा कऽ से मने हम पेटेमे रही तऽ खा लेलै, तऽ अहाँके चीज रहै खा लेलै, लेकिन अहाँ हमरा श्रापलहुँ नहि, अहाँ आशीर्वादे देलहुँ। ओहू दिना हमरा ई बच्चा सब मारऽ लागल तऽ अहाँ छिट्टा तरमे झाँपि देलहुँ, ओहू दिन हम जी गेलहुँ। आइ फेर हमरा बच्चा मारि देत लेकिन फेर हमरा बचा लेलै, तऽ हम ने अहूँके किछु देबऽ चाहै छी, हमरासँ किछो माँगि लिअ, अहाँ जे माँगब से। तऽ ई कहै छथिन हम अहाँसँ की माँगू, हमरा तऽ सब चीज अछि, हम नहि किछु माँगि सकै छी, हमरा तऽ भरल पुरल सब चीज अछि। कहलखिन नहि तैयो किछु माँगू, हम देबऽ चाहै छी। तऽ कहलखिन अहाँ हमरा केना? तऽ कहलखिन हम नाग नागिनके बेटा छी, हमर नाम बाल बसन्त अछि आ हम चाहै छी जे अहाँके हम किछु दी। कहलखिन हमरा तऽ किछोके कमी नहि यऽ, घर परिवार सब चीज, एकटा नैहराके आस अछि जे नैहरासँ केना लोकके भाय अबै छै आ बिदागरी करा कऽ लऽ जाइ छै आ नैहरामे 2 दिन 4 दिन रहै छै, हमरा ओहीके उलहन हमरा साउस दै छथि। कहलखिन जाउ अहाँके आशा पूरा हैत। कहि कऽ ना बाल बसन्त दुनू अपना घर अबै छथिन आ नागिनके कहै छथिन कि हे माता, एना एना सब कथा कहि कऽ सुनबै छथिन जे हमर प्राण बचेलकै ओ कनिआ, तऽ हम ओकरा अथी दऽ देलियै जे जाउ अहाँके आस पूरा हैत, से हम चाहै छी हुनका अहाँ बजबियौ। कहलखिन कोनो बात नहि बेटा, ई तऽ बड्ड नीक बात अछि। भार दौड़ सबटा बना सोना कऽ अपन बाल मनुष्यक रूप धारण कऽ कऽ बाल बसन्त आबै छथिन हिनका नैहरा आ हिनका नैहरामे आबि कऽ कहै छथिन हिनका सासके जे हम हिनका नैहरासँ एलियनि हँ, बाल बसन्त हमर नाम अछि, हमर ई बहिन छथि, हम हिनका बिदागरी करबऽ लए एलियनि। साउस कहै छथिन बड़ दिन पर एलहुँ हँ, जाउ लऽ जियौ। बिदागरी करा कऽ लऽ जाइ छथिन। जखन नागक मनियार लग पहुँचै छथिन तऽ कहै छथिन बहिन अहाँ डेरायब नहि, हमसब तऽ नाग छी, लेकिन अहाँके कोनो क्षति नहि हैत, बस जेना अहाँ नैहरामे लोक रहै छै तहिना अहाँ खुशीसँ रहब, सब चीज घूमब टहलब खायब पियब। कहलखिन ठीक छै। लऽ कऽ एलखिन नागिन, हुनका बहुत स्वागत केलखिन, बेटी जकाँ स्वागत केलखिन आ कहलखिन कि अहाँ ने जते दिन मोन होइए तते दिन रहू, खाउ पीबू, खेलू कूदू, आ एकटा काज खाली अहाँ कहब, काज राज नहि करब एतऽ, लेकिन साँझ खन कऽ ने साँझ बत्ती एकटा दीप बारि कऽ जरूर धऽ देब, साँझके जे बेटी साँझ देखबै छै ने तऽ बड्ड नीक होइ छै। कहलखिन ठीक छै। ई कनिआ अपन दिन भरि अपन खूब नीकसँ रहथि आ साँझ जे पहर होइ तऽ साँझ पहरके बासुकीनाथ की करथिन जे चराउर कऽ कऽ जाथिन तऽ थाकि जाथिन तऽ अपन फन काटि कऽ कोनो कातमे अपन बैसि जाथिन। ताहि दिनमे दियौरी रहै छलैए डिबिया धरऽवला, देखने हेबै अहाँ सब, तऽ ओ सोचै छलखिन उहे डिबिया धरऽवला दियौरी छै। दीप बारि कऽ आ एना जे रहै छलखिन ओहीके एना भेलखिन एहिके ऊपरमे धऽ दै छलखिन। तऽ ओ तऽ नागके चानि छलनि हँ बासुकीनाथके, हुनकर चानि जरि जाइ छलनि हँ। चानि जे जरि जाइ छलनि हँ बहुत क्रोधित भऽ जाइ छलखिन हँ। कहलखिन बाप रे हमर चानि केना की जरा दै अछि। कहऽ गेलखिन नागिनके से देखियौ ई हमरा केहन अथी अछि, हमर चानि जरा दे, हम जाइ छी एकरा डसि लेबऽ लेल। कहलखिन आहा केना केहन कहै छै, बेटी भऽ कऽ एकरा हम बजेने छी, एते हमर आस पुरेने, हमरा बाल बच्चाके जियेने अछि, एकरा केना नहि डसियौ, ये बड़ पाप लिखत। तऽ समझा दियौ। एक दिन कहलै, 2 दिन कहलै, समझा देलखिन। तेसर दिन हुनका चानि पर ढल ढल फोका भऽ जानि बासुकीनाथके। कहलखिन नागिनके, आइ हम नहि छोड़बनि, हिनका हम डसि लेबनि। ई देखू, हमर चानि जरा कऽ फोका कऽ देलथि हन। कहलखिन, एना करै छी, हिनका नहि डसियौन, बहुत बड़का पापके भागी हैब। हिनका नहि एना करै छियनि जे हिनका हम विदा कऽ दै छियनि। कहलखिन, हँ बरू, विदा कऽ दियौ। फेरसँ साँठि राजि कऽ दल दल कपड़ा लत्ता जतेक चीज होइ छै, गहना गुड़िया सब चीज लऽ दऽ कऽ, जेना बेटीके लोक विदा करै तहिना कहलखिन, विदा कऽ देलखिन। बाल बसन्तके कहलखिन जे जाउ, आब बहिनके दऽ अबियौन, फेर कहियो मंगेबै। जाय लगै छथिन तऽ एकटा माय भऽ कऽ हुनका आशीर् मतलब शिक्षा दै छथिन जे बेटी, घरमे जे जायब ने तऽ खाना पीना जखन बनबैत रहब तऽ देखैत हेबै जे पहिला मार पहिले लोक तऽ पसौआ भात बनबै छलै, तऽ भात जे उधियाइ छलैए तऽ लोक की करै छलै? ओकर फेनके छोलनी लऽ कऽ एना कऽ काटि कऽ चूल्हाके पाछाँमे फेक दै छलै। से नहि फेकब। चूल्हो पाछाँमे कोनो जीव जन्तु रहै छै, ओकरो प्राण हत्या भऽ जेतै, तऽ बहुत गलत हैत, नहि करब। रोटी जे पका लेब तऽ रोटी पका कऽ लोक नहि देखै छलै, रोटी पका लै छै, चूल्हाके पाछाँमे एना कऽ ठाढ़ कऽ दै छलै, गरमे तावा, ओहूमे किछु सटि जेतै तऽ मरि जेतै, सेहो नहि करब। आ दोसर, सुतऽ जे लागब तऽ सब काम धन्धा कऽ लेब, जब सुतऽ लागब तऽ अहाँ ई मन्त्र सब दिन पढ़ि कऽ सुतब। कहलखिन, कोन मन्त्र? तऽ कहलखिन, दीप दीप भारा जागू भारा, नाग बरू नागिन बरू, पाँचो बहिनी बिसर बरू, बाल बसंत भैया बरू, कोना मामा मामा बरू, दाढ़ी खोरी मौसी बरू, साबरी पीसी बरू, बासकी राजा बाप बरू, बास के निमाय बरू, राही शब्द ले सुती, कासा शब्द ले उठी, प्रात उठी पटोर पहिरे, कचोर ओरी सोना कटोरा, दूध भात खाई, ब्रह्मा के देल कोदारी, विष्णु के चाचल भाग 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 रे कीड़ा मकड़ाई बाटे अतः ईश्वर महादेव परे गरुड़ के ठाठ, आस्तिक आस्तिक गरुड़ गरुड़ शिव सहित गरुड़ जे नमस्ते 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 कहि कऽ आ खूब जोरसँ ई तालीके आवाज अहाँ बजा देब। ई तालीके आवाज जतेक दूर तक जाइ छै, ओतेक दूर तकके धरती एकदम शुद्ध भऽ जाइ छै, कीड़ा मकोड़ा सब बचल रहै छै। 3 बेर पढ़ब आ सुति जायब। कहलखिन, ठीक छै। एहि तरहे बाल बसन्त अपन बहिनके आनि देलखिन एतऽ, खूब धन सम्पत्ति देलखिन, तऽ कनि साउसके मोन खुश भेलनि। लेकिन अपन सासुरमे रहऽ लगै, जहिना जहिना सिखेले रहनि तहिना केलथि। रातिमे जे सुतऽ ला गेलै तऽ बासुकीनाथ की केलखिन? हुनकर बरेरीमे खूब लब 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 करनि जे आइ हम ओतऽ तऽ नहि डसल, लेकिन एतऽ हिनका हम डसि लेबै तऽ हमरा चानिके जरा दै छलै। तऽ ओ की केलथि? अपन अपन खा पी कऽ सुतऽ ला गेलथि, पढ़ऽ लगलथि, दीदी भाड़ा जागो भाड़ा, नाग बरू नागिन बरू, पाँचो बहिनी बिसर बरू, बाल बसंत भैया बरू, कोना मामा बाबा बरू, डारी खोरी मौसी बरू, साबरी पीसी बरू, बासकी राजा बाप बरू, बास के निमाय बरू, राही शब्द ले सुती, कासा शब्द ले प्रात उठी पटोर पहिरे, कचोर ओरी सोना कटोरा, दूध दूध खाए, ब्रह्मा के देल कोदारी, विष्णु के चाचल भाग भाग रे कीड़ा मकोड़ाई बाटे तो ईश्वर महादेव परे गरुड़ के ठाट, आस्तिक आस्तिक गरुड़ गरुड़ शिव सहित गुरुजन नमस्ते नमस्ते। पढ़लखिन 3 बेर। बासुकी नाग सोचै छथिन, बाप रे, हम एलियै एकरा डसऽके लेल, ई तऽ हमर पूरा खानदानके नीके मनाबै अछि, केना डसियै? चलि गेलखिन। फेर दोसर दिन एलथि, फेर सुतऽ कालमे गेलथि आ सोचलै जे आइ सुतऽ कालमे डसि लेबै कि फेर वएह दीप्ति भाड़ा पढ़ऽ लगलथि। फेर दोसरो दिन चलि गेलखिन। फेर तेसर दिन एलखिन, कहलखिन, आइ तेसरसँ तेसर तऽ जरूर काटबै कि फेर ओ सुतऽ कालमे पढ़ऽ। कहलखिन, नहि, एकरा नहि डसबै, हमरे पूरा खानदानके नीक मनबैए तऽ एकरा हम केना डसियै? ओ की करै छथिन तऽ हुनकर साउस जे रहै छनि बदमसबी, ओहि साउसके डसि लै छथिन आ साउसके डसि कऽ नाङ्गर 3 बेर हुनका दुआरिपर पटकि दै छथिन आ चलि जाइ छथिन। हुनकर घर धन लक्ष्मीसँ भरपूर भऽ जाइ छनि, पुत्रसँ लक्ष्मी भरपूर भऽ जाइ छनि, हुनका कोखिमे पुत्र होइ छनि आओर हुनका घरमे किछुके कमी नहि रहै छथिन, नागके आशीर्वाद भेट जाइ छनि। एहि तरहे बाल बसन्तके कथा छलए। अहाँ सब गोटाके कहलहुँ, कथा समाप्त भेल। अहाँ सबके केहन लागल जरूर कहब। जँ नीक लागल हुए तऽ लाइक, शेयर, कमेंट करब। गोर लागै छी सब गोटाके।